हमरा ससुरा में बारा मानदान होइया, ओ हमरा ससुरा में बारा मानदान होइया। यौ मिनटे मिनटे सकन सकन पर जलपान होइया, हमरा सासुर में बारा मानदान होइया, हमरा सासुर में बारा मानदान होइया। घर पर जब बैठल बैठल नहीं मन लगै है ऐं तखन ससुरा जे चलि जाइ छी तऽ बड़ मानदान होइ है का, बड़ मानदान होइ है का। हाँ जाइ छी ससुराइ रे, आ ओतऽ पर जखने जेबै तऽ सरहोज कहतथिन जे पाहुन एलखुन, ससुरजी कहतथिन जे पाहुन एलखुन, आ यल्लो मल्लो केने रहतै आ नीक निकुत हमरा लए जे छानतै आ बघारतै, खोने तरुआ खोने बघरुआ, पापड़ रे तिलौरी रे दालि रे भात रे तरकारी रे, 9 तरुआ 6 भुजुआ धाइ से बना लेतै जे नेमहान एलखुन हन। ताहि दुआरे जाइ छै ससुरारिमे आ बढ़िआँ जकाँ जे है एक सप्ताह बैठ कऽ मुर्गा मसालामे ऊपर से जे मछली तोड़बै। हाँ आओर किछु नहि चाही, किएकि घर पर ओते हमरा जे है खरीद कऽ खेनाइमे बहुत दिक्कत होइ है आ ससुरारि जाइ छै तऽ अपन पैसा लगै नहि है, बेचारी खर्चा करै है जमि कऽ। हाँ किएकि पाहुन बनि कऽ जाइ छियै ने, पाहुन बनि कऽ बड़ मानदान हमरा ससुरारिमे, बड़ मानदान, सार सरहोज साउस ससुर सब मानदान करै है, सब मानदान करै है नीक जकाँ। तें दुआरे हम जे घड़ी घड़ी ससुरारि तरफ जा रहली है। छोटकी जल्दी से झाड़ू लगा लिअ, कियाकि अहाँ के घरवाला के भेजने से पता है ना पेठिया, यानी कि हमर दियर पेठिया गेल छथिन, हुनका कहने छी मछली लऽ के आयब आ नीक से मछली के तरबै, मसाला पीसबै करगर के आ नीक से झोरेबै आ सब प्राणी मिल के खेबै, है कि नहि? अहाँ बताउ जल्दी, कोनो काम नहि ओरियाइत रहे, कोनो काम नहि ओरियाइत रहे, कते सिखाउ ये, कते सिखाउ। आ अहाँ के घर वाला कतऽ रहि गेलै? मछली मारै है कि मछली खरीदऽ गेल है? भौजी ओ आबि गेलियै? आबि गेलियै। आइयै मछली खरीदऽ गेल छलियै कि मछली मारऽ गेल छलियै? मछली जिंदा खोजै छलियै तऽ जिंदा नहि मिललै। हाँ। तऽ बुझियै, ई खस्सी के मीट लेलियै। खस्सी के मीट हाँ। लेलियै, दैया गदैया तब तऽ धोइलो से चिकन और बढ़िया। ये छोटकी खस्सी के मीट लऽ के बौआ राखू, राखू दियौ कनिया के, जाओ या दऽ दै छी तऽ दियौ गो, जाओ कनिया के निकालि दियौ। कहलहुँ हन हाँ। कि छोटकी के कहै छी अहाँ लहसुन छिलबै? छोटकी लहसुन निकालि लेती प्लेट में, एगो छील लेती ये कने बढ़िया जते बने। हाँ यौ बौआ, हमरा हाथ के देखने नहि छी से एहन ने बनेबै से औरी लगतै चटक रहू। बुझलियै ने? ठाढ़ थोड़े हम रहै छी बनबै लए कहै छी जल्दी। ए भौजी, भौजी गे my, गे my, पाहुन, बाप रे बाप। बड़ा खुशी देख रहल छी, की बात है? अहाँके की बात है जे बिना कहल आबि गेलहुँ, ने फोन केलहुँ ने कुछो? बुझियौ बुझियौ, आइए आइए की ये? ससुरारि में हम एबै कहि कऽ आँय? हाँ। ई कतऽ के रूल भेलै? ई तऽ अपन घर भेलै, जै बेर मन होतै एबै आ जै बेर मन हेतै जेबै। अच्छा हाँ, तऽ किया कोनो काम छलै होइत ना? जा कोन काम, ससुरारि हम घूमे ला एलहुँ हन, रहतै कोन काम? ओ आ बैग है, एहिमे कुछ होतै? कहाँ देखियौ कथी सब लेने छी। आहा हा हा हा, एतऽ जे है देखिए ना, देखना कुछ होतै, कपड़ा लत्ता है एहिमे, बुझलियै? खाली कपड़े छै। हाँ 5-7 दिन एतऽ रहबै ना, ताहि दुआरे लऽ लेलियै हिनका कपड़ा लत्ता बैग में, बुझलियै? सुनलियै? हाँ, 5-7 दिन रहबै। 5-7 दिन रहते, कहना कुछो नहीं लऽ के बैग में, अपन कपड़ा छै बुझे भगा दै के छै। आहा, दुमुल्ला। भौजी हाँ। आ कुर्सियो कम से कम लाओ ना बैठेला कुर्सियो। कहलो हाँ, कुर्सी ना टूटि गेलै। बुझियौ। हाँ। टूटि किया जेतै, पिछला बेर आयल रहियै तऽ छेबे छलै। हाँ। ला ला कुर्सी भैया मुँह तकै छथिन हैं? तऽ मुँह नहि ताकौ। अहाँ लेमान कहलियै हमसब की घर पर नहीं रहबै। है बता भैया तऽ हाँ। पाहुन आयल है। नहीं यौ सुनू आ ये ना। छोटकी सरोजिनी की कहै है ई बड़की? ठीके तऽ कहै छथिन हमर दीदी। जे माय बाबू गेल छथिन सिमरिया, हमरो सबके कहलकै साँझ के गाड़ी पकड़ के चलि आयब सिमरिया। तऽ की भऽ जेतै, हमहूँ सिमरिया जाइ छी का। ओनाहितो जे 3 गो श्राद्ध में जे शामिल भेलियै, न नह कटेलियै, न कान्ही कटेलियै, न केश कटेलियै, तऽ चाहै छी ओतहि नहा कऽ केश कटवा लियै, छुतको हटि जायत के माथा पर से। हाँ, सिमरिया जेबै, ठीक ई तऽ रहतै। कोनो बहाना से भगबे ने करियै। बुझियौ। नहीं भागब। हाँ, रुक, हाँ। संगे चलिए जाए तो कोनो बहाना करू एकर। हाँ, सही कहै छियै पाहुन। कुर्सी हमरा कहली अपने की बोलेरो में जगह नहीं छै, 8 आदमी बैसै छै, ताहिमे 8 आदमी पुरि गेल छियै। बुझियौ ये, हमरा बराती में जे आयल रहे बोलेरो, ओहिमे 11 आदमी रहे घुसियाल। अच्छा। हाँ। बुझियौ, कय 8 आदमी अटै। नहीं होते तो। अरे नहीं होते तऽ कोचि कऽ बैठ जेबै उएह में, हम बैठबै सीट पर आ यहाँ हमरा कोरा में बैस रहब। दूर जा, हम के अहाँके कोरा में बैठू? बुझियौ। कनि हमरा खुरपी दिअ, कनि जाइ छी हम कमाइ दै लए। यौ यौ साला साहेब। हाँ। आ तऽ हम आयल छी कुटुम अंगना में, हमरा छोड़ कऽ यहाँ चलि देबै खेती? हाँ। तऽ जायब नहि खेती? अलुआ कमा ले। जाउ। और जाउ। की, हम जायब नहि तऽ कनि की कमा करब? लेब। अहाँ लग रहबै तऽ सेवा करैत अहाँके। अरे एलहुँ हन तऽ हमरा खातिर नीक व्यवस्था करियौ खान पान के, तरुआ बघरुआ होइ जाइ चाहे माछ हम मछली। जाइ छी खेत। जा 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 जा, यौ यौ साला साहेब। कहलो की हम हूँ नहीं रहबै, हमरा नैहर जाय के है, हम दुनू कोई हमरा नैहर जेबै। तऽ नैहर हमहूँ चलि जेबै, एहिमे की है? ओनाहितो अहाँके बाबूजी के हाल समाचार पूछला बहुत दिन भऽ गेलै। आब केहन बेचारा हेथिन आ केहन नहि हेथिन से नहि जानि, ताहि दुआरे हुनका से हाल समाचार पूछबै ने, बुझलियै? छोटकी, ए छोटकी, बुझियौ छोटकियो घरमे घुसि गेलै आ बड़की देखियौ मुँह फुला कऽ उधर चलि गेलै बर्तन धुए लए। हैं, आ साला साहब से छलै, ओहो चलि गेलै खेती तरफ। कर कुटुम अबै है तऽ लोक आगत भागत केलक, अभी तक पानि दितै, चाय दितै, नाश्ता दितै आ तब खान पान के व्यवस्था करतै, आ से देखियौ सब जे है जहाँ तहाँ घुसि गेलै। ई कोन बात भेलै? की करू की नहि से नहि। आ बाबूजी कहाँ गेलखुन सेहो नहि पता है। ई कनि कुर्सी लाउ तऽ। जा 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 जा, कुर्सी। हटू। की करै छियै? लत्ती सरिया रहल छी, लत्ती। ओ अरे, अखनी हमरा बैठे दिअ ने कुर्सी पर, लत्ती सरियाबै छी। अहाँके कुर्सी पर बैठक है। बुझियौ केहन हमर सरोजनी है का, आँय, कनिको लाज लिहाज नहि होइ है। आये सरोजनी, ये कम से कम चाय बनाओ ना, जल्दी चाय बनाओ ना। चीनी चाय पत्ती सठि गेल है। चाय खत्म हो गया है तो हटाओ, ठंडे मंगा दियो, दियो 50 रुपया मंगवाओ शॉप पर से। हमरा लग रुपया स्प्राइट। हमरा लग रुपया नहीं है। ये हम पाहुन भेलिए घर के, यहाँ के नंदोस भेली हम। तो हम की करू, तो नाचू? देखियो हाय, ऐसे पहले कते हमरा मानदान भेल रहे ससुराल में, ये आखिरी किया हमरा से यहाँ के जे अथी होइए आय किया ये ये छोटकिया में, छोटकिया में, छोटकिया में। हटू पाहुन, बाहर सोया पर छै, हटू। ये छोटकी ये। हटू, हम बाहर सोया नहीं के। रुकू ना, अरे कम से कम पहले चाय बना दिया ना हमरा लेल। ए, चाय कहाँ से बनतै? एखन हमरा ने चीनी है ने चाय पत्ती है। बुझियो बुझियो, की करू की नहि से नहि जानि। सास ससुर जे अभी रहितै तऽ बेचारी बड़ा नीक जकाँ मानदान करितै, आखिर गेलै कतऽ से नहि जानि। आ ये सरोजनी। अहाँ जाउ एलऽ से हम सब निकलबै आब। माय बाबू कहाँ गेलखिन? आब सिमरिया गेलखिन, कहलियै नहि? बुझियौ। चल थोड़ ना, कथी बकवास। कहलियै अहाँ माय जाउ बाबू एलऽ से। सिमरिया चलि गेलखिन। चल थोड़, जल्दी तैयारी होतै। बुझियौ, तेँ दुआरे हमरा मानदान ठीकसँ नहि भऽ रहल हन, नहि तऽ ओ जे रहितै तऽ कोनो दिक्कते नहि होइतै का, माय बाबू जे रहितै तऽ। पाहुन अहाँके लेट भऽ जायत, लिअ धाइ देबै, पकड़ू आ चलि जाउ, किएकि हम सब निकलबै, अपन नैहर जेबै हम, हे टेम्पू नहि पकड़ेतै। जाउ अहाँ, जाउ, चल। हयै। चल जाउ। सरोजनी जी। चल जाउ, चल जाउ, हे, लेट भऽ जेतै हमरा सब, हमरा सबके लेट ओ होतै। पाहुन पर केना नहि बेलायल जाइ है? ये पाहुन। आइए न चाय द पूछलिए न पानि द पूछलिए। चलू दीदी, चलू ना। आ कहै छै जाउ जाउ। अहाँ जाउ ने, अखन टाइम नहि छै पूछऽ के, जाउ अहाँ, जाउ, चलि जाउ, नहि आयब, चल। पाहुन परक के पूछे, माय गे my. आये छोटकी। माथा के दर्द चलि रहल छल दीदी, ये माथा के जहिया दर्द। बुझियौ कि कोनो नीक नुकुत बना के खायब तहिया ई टपक जाय, मुँह उठा के चलि अबै है। ले तऽ मुँह में बुझ छै ओ चलि जेना बिलाइ नहि माछ के सुंघारी लेते लेते माछ तक पहुंच जाए है तेनाहिते ई है क्या आ कते निर्लज या कते निर्लज कतबो भगबै छी भगबे नहि करे तक निर्लज पाहुन भेल गप बुझत रामे राम 12, रामे राम 13, रामे राम 14, रामे राम 15। यो 15 ये बोरा है। 20 टा ने लिखेने छलियै। आँय, आ 15 टा किया देलक तऽ? साला की पर चलि एतै फेर। अच्छा यो हाँ हाँ ओ अहाँ गरखोरा के जमा भेलियै ना? हाँ बाबूजी। अच्छा अच्छा, हमरो जमा ये तब भेलहुँ, तब तऽ हमरो जमा। बैस बैसू कनि, एक दिन खैनी खा लिअ तकर बाद जायब। कहाँ गेल छलहुँ? कहाँ जेबै, ये गेल रही अपने वएह सासुर, बुझलियै? लेकिन ओतऽ देखलियै कि जेना सरोजनी हमरा जे है आदर सत्कार केलक न सार हमर आदर सत्कार केलक, बुझलहुँ? की करबै, की करबै? बड़की सरोजनी उधर मुँह फुलेन छलै, छोटकी सरोजनी उधर मुँह फुलेन छलै, आ कोइ ठीक से मुँहो से नहि बजै छल, बुझली? अरे ज्ञान के अभाव छै ओकरा सबके, ज्ञान के अभाव छै, ज्ञान एको रत्ती नहि छै ओकरा सबके, की करबै? कतेक देर बैसल बैसल बुझलहुँ कि आब जे बोरिंग भऽ रहल छी, तब कहलियै कि जे जहाँ पाहुन के आदर मान नहि तहाँ रहनाइ बेकार छै। सीताराम। आ तब ओतऽ से चलि देलहुँ हन। एगो एहनो बात होइ है आँय, जे पाहुन परख जेतै तऽ ओकरा जे आगत भागत नहि करै लोक, आँय? बुझियौ तऽ तब तऽ फालतूमे चलि एलहुँ अहाँ। आँय, 1500 रुपैआ गलाके एलहुँ आ कोनो सफल नहि भेल। आ ओनाहितो 400 500 के तऽ मर मिठाइ तऽ लैए गेल हेबै। से तऽ बाबूजी मर मिठाइ तऽ हम नहि लऽ गेल छलियै। हट, की बाजलियै? हाँ हाँ, सही बात कहै छी। बुझा ओहिमे जे छोटका पार्लेजियो के डिब्बा जे लऽ जैतियै सेहो से ओहो नहि लऽ गेलियै हम। है, एक रत्ती बुझल बुझै सुझै छै कि नहि? है, कर कुटुमैता लऽ के जाइ है तऽ लोक कम से कम नहि 1 किलो तऽ आधो किलो मर मिठाइ लऽ के लोक जाइ है। आ सासुर आयल छलहुँ, सासुरमे खाली हाथे ढनढनायल चलि एलियै। ए तऽ हम तऽ कहलियै अपन ससुरारि है, कोनो दिक्कत नहि है। कोनो दिक्कत नहि यौ सरकार। एक बेर हमहूँ सासुर गेल छलियै, एनाहिते कुछो लऽ कऽ नहि गेलहुँ। दू दू टा सरहोजनी, हालाँकि एको बेर मानेदान नहि केलक। वापस भेलहुँ, गेलहुँ चौक पर, चौक पर से आधा किलो लऽ के गेलियै उ लाल जामुन, बुझि गेलियै कि लाल जामुन रसगुल्ला जे होइए, आ उ लऽ गेलियै। इएह एकदम छाबा पर बैठा के दुनू सरोजनी ढाबा देखा देलक हमरा। ओ ए, ओनाहिते नहि होइ छै यौ। एहिके मतलब ई भेलै कि कुछ खरीद के ससुराल लऽ जेबै तखने मानदान होतै। हाँ, ताहि दुआरे यहाँ जाउ चौक पर, जे आधा किलो 1 किलो जे हुए जे जुड़े से जाउ कुछ खरीद लेब। सही बात कहै छियै, सही बात कहै छियै। नहि कुछ लऽ गेल रहियै ताहि दुआरे जे सरोजनी हमरा से मुँह फुलेने छै। हाँ। आ ना हमरा से बजलक भूकलक। जाउ आ जाके आ तकर बाद लऽ के जइयौ सासुर फेर से। बाबूजी, तऽ दोकान इधर कतऽ छै मिठाई के? इएह ओ कोनरल जे देखै छियै कोनरल। हाँ। ओतै से जे एन्ने घुमबै एन्ने तऽ ओतै पीपर गाछ लग लगेमे है। तऽ ठीक छै। जाउ। ठीक छै, जाइ छै मिठाई खरीद के फेर ससुराल वापस जेबै की? हाँ, तब देखबै मानदान, आ तब ओम्हर से लौटब तब हमरा कहब की बाबू कहने ठीक छलहुँ। ठीक है बाबूजी, अहाँ जहिना कहलियै तहिना हम करै छी। जाउ। ठीक। बुझक आँय, लोक कर कुटमैता जाइ है तऽ नहि ओहि मर मिठाइ तऽ कमसँ कम बिस्कुटो डिब्बा लऽ के जाइ है। आँय, आ ई खालिए हाथे ढनढनायल गेल छलै। की मानदान हेतै, की मानदान हेतै? एनाहिते ने बेला देतै उल्लू दुतू कऽ कऽ। छोटकी, हाँ, दीदी। मसाला तऽ नीक से पीस लेले, गरम मसाला और धऽ कऽ हाँ। कर घर का। आब लहसुन प्याज जल्दी जल्दी छीलू ताकि जाकऽ हम जल्दी से धान सब मीट बना कऽ आ सब पर नीक खा ले। खा लेब तऽ। आ एगो बात कहै छियै, की? ओ ना दसिया जे रहिता हाँ। तऽ बाउ हो बाउ मुँह ने पड़ देती, अपना सबके एकोटा पीस ने खाया मिलती। जल तऽ मिलबे ने करता, पीस के की बात करै छी? हक्कल टक्कल जकाँ खा लैत रहै जेना खा लै बाप छी, दिन की हाँ। आँखि नहि देखने तें तेनाहिते। हियाँ आबि के आँखि देखे लागै तऽ हम छै। सही कहै छियै, ताहि दुआरे ने मुँह उठा कऽ चलि अबै है, ताहि दुआरे। ताहि लेकिन दुआरे। अपना सब सरोजनी जी, सरोजनी जी। छोटकी चलू ना, तऽ तैयार भऽ गेलियै अहाँ? चलै छी। अहाँ फेर कल आबि गेलियै? हम सब जा रहल छी अपन नैहर। चलू छोटकी। चलू ना। चलू, नैहर जेबै हम सब। जाउ ना, नैहर हम जेबै। आ छोड़ू ना, नैहर की जायब। अलिया अलिया, कथी? 1 किलो बुनिया लेलियै चौक पर से। हाँ? हाँ बुनिया एहिमे झरुआ मिलायल है गई में आ गई खा के देखियो खा के देखियो कते टेस्टी है से ये छुटकी ये ये बुनिया झरुआ मिला है 1 किलो है देखियो ना। बाप रे, बड़ी सुंदर छै। पूरा टेस्टी है। हम अपने भरि पेट ओतऽ खेलहुँ हन। हाँ, आ कहले कुछ सासुरे लऽ लै छियै। बड़ नीक डर जा पाहुन, बुखार भेल है के my गे my. पाहुन, बैठू ना। छोटकी, ई राखू राखू राखू, बैठू बैठू। बैग उतारू ना यो, बैग उतारू ना। पहले घर पर आयल। फेर आबि गेलै भौजी पाहुन। हाँ। प्रणाम भैया। पाहुन ना 1 किलो बुनिया झरुआ लगा लिया। ये ये। हाँ। ताहि दुआरे बैठलियै हिनका, बुझलियै पाहुन? बुझियौ, तखने बात बात में कहला बिसरि गेलियै, अहाँके साला साहब मीट लौने छथुन। मीट? हाँ, तऽ कहले बनेबै तऽ सब मिलजुल के खाबे, हंसी मजाक। हाँ हाँ, अरे बढ़िया जकाँ बनाओ, प्याज ओहिमे ओवर कऽ के देबै। दियौ ना। ओवर कऽ के। हाँ, लहसुन प्याज सब देबै। पानी पियू, पानी पियू। अरे तोरी में हैं? कुछ लऽ कऽ सनेस नहि आयल रहियै तऽ हमरा मुँहो से लोक नहि बजै छल, न पुछबो करै छल कऽ, हैं? आ बुनिया लऽ कऽ एलियै तऽ पूरा दुनिया देखा रहल हन। पाहुन, मीठ लायल छियै मीठ। ठीके में कहलकै ओ ससुर छलखुन हमर से, हैं? ठीके कहलखुन जे यहाँ कुछ लऽ कऽ जइयौ तखने मानदान होत, आ से देख रहल छी। आउ ने पाहुन यौ, बैसू ने, बैसू ने, आउ ने, बैसू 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 बैसू। कहलियै की, आ तब तक नाश्ता में के बना दू? मखान के खीर बना दू, बादाम धऽ कऽ थुरि कऽ? अहाँके जे इच्छा है, चाहे मखान के खीर बना दियौ, आ चाहे ओहिके जे सबैर बना दियौ, आ चाहे पराठा बना दूगो दियौ। दूगो कचौड़ी छानि देबै ओहि पर से, खीर पर से। छोटकी, चलू ना, कचौड़ी आ खीर बना दै छियै। चलू ना। मुँह की तकै छियै? पाहुन, बैसू अहाँ, हम पान लेने आबै छी चौक पर। सही कहलियै, एक खिली पान लेने अबै ताकि पाहुन नाश्ता करि कऽ पान चबा लेथिन। हाँ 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 हाँ। ठीक छै सही बात। पाहुन, खाना जाइ छी हम। खाना खा के बाद जे पाने के मुंह में चाहे। हाँ। तेल आनि दै छी। सत्तर अच्छा। एहिमे जे है मीठा पत्ता जर्दा। संगम कहबै, जाओ संगम। संगम। पान, हाँ। ठीक छै, ठीक। जा। ठीक छै, हम जाइ छी। बढ़िआँ अपने पर पान मिन डलवाइए ले। सब चीज डलवा के आनब। ठीक। करे धर खेला करा कहीं के खाली जाय जाय करैत रहै छी। एहि बेर ने 10 दिन आते भरि रहब। चाचा, अहाँके खेबे छै। हम तऽ चाहै छी कि 15 दिन एतऽ रही। हाँ, अरे जते दिन रहू ओते दिन रहू। छोटकी, चलू, नाश्ता बनबै छी पाहुन ला। चल चल चल, आउ आउ आउ। जल्दी जाओ, जल्दी जाओ। हाँ, नाश्ता बना के लाबै छी, बैठू। बुझियौ बुझियौ सब्सक्राइबर बाबू, अब जाकऽ पता लागल हन कि ससुरारिमे जखने अबै छी अहाँ आ चाहे हम, तऽ कुछ सनेस लऽ कऽ अबियौ, मर मिठाइ जे होइ है से। तखने अहाँके मानो दान होत आ नीक जकाँ जे अहाँके लाड़ प्यार होत, बुझली कि नहि? आ नहि कुछ जे लऽ कऽ एबै तऽ देखलियै, पानि लए हमरा पुछलकै छै, चाहियो देलकै पियै लए, आ डाँटि फटकारके बेला देलकै, मुँहोसँ नहि बदलै छै कऽ। ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि हम तऽ केहुना जे है अपन ढाठी पर आबि गेलहुँ आ बुझि गेलियै जे ससुरारिमे किछु लऽ कऽ जेबै तभिए मान सम्मान हेतै। तहिना अहूँ सब समझदार भऽ जाउ, जखने ससुरारि जाइ छी तऽ सनेस उनेस लऽ कऽ जाउ, तखने मान सम्मान होत। आ नहि लऽ कऽ जेबै तऽ जहिना हमरा बेला देने रहै कऽ, तहिना अहूँ सबके बेला देत।